Dharmendra भाई, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। हाल चाल ठीक ना? हाँ खूब बढ़िया, अपन कह। ठीक है यार, ठीक है यार, चलू हेते। यो पाहुन किया जान, चलू चलू खाके मगहिया पान, यो पाहुन किया जान। चल चल चल, खो खो खो, बढ़िया खो। देखियो सब भाई नौकरी केलकै, तीन भाई नौकरी करै छै, एक भाई बाप संगे। मगहिया पान यौ पाहुन किया जान हमर लै छ। कोन खाद देबै? एहिमे कथी रोपब? ओहिमे तऽ कोबिये रोपे के विचार भेल। कनि गेहूँ बाग भेलै हन, देखिए जनमलै कि नहि जनमलै। ठीक छै भैया, प्रणाम प्रणाम। हाँ खूब खुश रह। देखियौ भगवान के लीला, चारि भाई में ई एकटा बकलेर भऽ गेलै। एकर बाप जे छै सब दिन कहलकै बेटा गोबर छी, आ इएह गोबराहा से माय बाप के काज चलै छै, बड्ड सेवा करै छै। आ भगवान तहिना संस्कारी कनियो देलकै। हे अबे आबि रहल छ कनिया जलखै लऽ के। आ तू सब जलखै कर, हम चललियै कनि अपना गेहूँ पटबै लए। ठीक छै भैया, ठीक छै। ओते लेट कतऽ भऽ गेल? ना समय पे मम्मी जी के दवा खिया देलियै। हां बाबूओ जी के जाय पड़तै डॉक्टर लग लए के। बाप रे बाप, चलू चलू, बड़ जोर से भूख लागल ये। बाबूजी के तबियत खराब छै। ई तोरी के आइ त हमर मन गदगद भए गेल। आइ हम भरि पेट खायब। वाह हमर कनिया बड़ नीक। चलू खेलिया? हां खाओ ना। माँ बाबू खेलिए कि नहीं? हाँ सब, वो सब ठीक है ना? हाँ ठीक छै, कनि खा लिया हूँ। लाबू हम पहले खिबै छी। खियाउ। हमर कनिया बाप बड़ सुंदर। खाओ कनिया, खा लियो। सब आर कर देलू आ कोबी से बाजार से लाबे बिया। अहाँ खाओ, हम जाइ छी जे खेत बचल है ओकरा सही कए दै छी। रुकू रुकू रुकू। नहीं नहीं, अहाँ खा लो, हम आबै छी। हम चल जाउ, बैठ बैठ वहाँ बैठ। नहीं नहीं, अहाँ खाओ, हम आबै छी। ठीक छै। भगवान एहन कनिया सब देबी, मन गदगद कर देलक। यो गोबर भाई यो। हाँ डुमरू भाई की कहलहुँ कि हम खाद लए जाइ छियै, अहूँ जेबै की? चलू ना, हम साँझ में जायब, साँझ में। चलू ना, आइए खाद लऽ लिअ ना। दुनू प्राणी तो मेहनते करे छै, सब देखियो खाद दै छै। हमर खेत ओनाहिए पड़ल यऽ, पैसा तो छै नहीं जे खाद। भगवान जे कर। ए धमसान वाली भौजी कथी टाइम दी? नहीं नहीं रहे दी। अहाँ कॉलेज वाली पिंकी की हाल है? पिंकी का पटिएबे नहीं करी छै। हम मदद कर दो। नहीं नहीं छोड़ दियो। धमसान वाली भौजी तो बड़ सुंदर छै गाँव में, एगो बहिन जे दैते बियाह करतियै। दोस्त हमरो तो मन वएह है। ए हम तो और बढ़िया। चल धमसान वाली छियै? ए धमसान वाली कथी कहै छियै यौ? आओ आओ कनि पानि पियाओ। कते प्यास लागल ये यौ? बाबूजी एहिठाम केना बैठले रहियै कहियो की? चलू बड़ में बड़ धूप आइए। चलो बाबूजी कनी पैर सेवा। बाबूजी बाबूजी आओ बाबूजी ओ बाबूजी भोर भऽ गेल उठू ना। सर भऽ गेलै बौआ। हाँ की भेल? आब रहल न तऽ बड़ भऽ गेल, कते सेवा करबह तू सब? आँय बाबू जनम कैला देलक, सेवा नहि करबै तऽ हमर कामे छै सेवा करनाइ। बाबूजी हाँ दर्द जैसा ठीक भेल की हाल दर्द? बौआ दर्द के पूछै छ, ठीके छै दर्द। जाय पड़तै डॉक्टर लग, बहुते लेट भऽ गेल। कथी ला डॉक्टर लग जेबह बौआ? अरे हम ओहिना ठीक छी, डॉक्टर लग लऽ जाकऽ की करबह तू? पाइ रहतह तऽ कनिया के इलाज कराबह। देखह तऽ कनिया के केहन हाल बना कऽ रखने छह। नहि बाबूजी हम सब तऽ जवान छी, ओ जे खाद रह पैसा रखले रहियै ने, जाइ छी ओकर दवाइ लाबि लेबै। अरे नहीं नहीं नहीं, ओहिके दवाइ तवाइ नहीं आनऽ बौआ, कहै छियै न। हम तऽ गोबर के जोतै छी ने, काम चलि जेतै, खेत में काम करि लेबै। कतबो मना करबह तऽ तू मानबह थोड़े। गोबरक माय आब ठीके कहै छलहुँ कि एकरा गोबरक जोत नहीं कहियौ, ककरा हाथे सुख लिखल है, लेकिन हम नहीं चिन्ह सकलियै एकरा। अय्या बेटा पुतोह के हाथे हमरा सुख लिखल है। नहीं कान बौआ, नहीं कानू बौआ, नहीं कानू, इनका छोड़ दिए ना। हाँ कनिया के कनी देखू केहन भेल जाए कनिया, कनिया के ले जाओ कनी डॉक्टर से दिखा दिया केहन बन। पोता पोती के मुँह देख के हम सब जी जाए। अहाँ कनिया के लऽ के जाओ। चुप रह दियो पहले बाबूजी के दिखा, नहीं छोड़ दियो आप। चलो जल्दी तैयार हो, चलो डॉक्टर लग। अब तो नहीं मानबह तखन तो हमरा जाइए पड़त बौआ। नहीं चलो बाबू, हमरा तोरा हाथक बड़ सुख भेटल, बड़ सुख भेटल हमरा। अब एहि सुख से स्वर्ग भेट जायत। जकरा पर एते खर्च केलहुँ, पढ़ेलहुँ लिखेलहुँ, आइ एको बेर के नहीं तकै छै जे हमरा मायो बाप। भैया सब क्या खराब कर दो, सब परदेश में सब धिया पुता छै, सब में खर्चा होइ छै, पढ़ाई लिखाई करै छै, अपन अपन काम सब बिजी छै। नहीं रो बाबू, तो सबसँ नमहर छै रो बाबू, सबसँ नमहर छै जे my बाप के सेवा में लागल छै, तोरा सब बेसी परवाह क्यों नहीं रे बाबू। चलखिन लेट भए जेतै डॉक्टर। चल आ कहै छी तऽ हम चलै छी, लेकिन हम तऽ कब छोड़ि दियौ। अहाँ देखा लिअ, अहाँ देखा लिअ। नहीं मानबै? नहीं चल ठीक छै, एगो बात कहू, बाबूजी के जे कहलिए डॉक्टर लग ले जेबै, ओ जे खाद लग के नाम कहलिए पैसा छै, तऽ झूठे कहलिए, पैसा छै कहाँ? हमरा संगे संगे अहूँके भाग सुख नहीं लिखलिए, बाबूजी बहुत कष्ट में। कथी कानै छियै? चुप भए जाउ, नहि कानू, नहि कानू। एगो बात कहू? बोलू। हमर भाईजी ने हमरा के मोबाइल देने रहे, बुझलिए, ओकरे बेच के आ बाबा बाबूजी के देखा दे, बुझलिए। अहाँके सामान केना बेच दू? अहाँके सामान हमर सामान अलग। हमरा संगे संगे अहूँ के भाग में सुख नहीं लिख। हाँ चलो टेम्पल चलो, डॉक्टर लग चलो। लइए जबा। की हो गेलै? अगली बार भीड़ किया लागल? अगली बार ना पुतोह के बच्चा होय वाला छलै। अरे भीड़ किया लागल? लाल छै, पुतोह के बच्चा होय वाला छलै, की भऽ गेलै? भऽ गेलै खराब भऽ गेलै। अरे बाप बाप, की भेलै बौआ? कन्या के ये की भेलै बौआ? अरे चले ना बौआ के आके नहीं देखले, खराब भऽ गेलै बौआ। अरे बाप रे बाप, चले चले रे पोता के मुंह देखो। हमर एकोटा बात नहीं मानला को, पोता के मुंह देखो, देख के जिंदगी काटो भगवान। अरे बौआ कतऽ गेलै? चलो बाबू, ते भीड़ किया है दूरा पर? सब जुलूम भऽ गेलो बाबू। की भेलै? सब जुलूम भऽ गेलो। अरे कनिया के बच्चा नुकसान भऽ गेलै। अरे बाबू, तो हमरे इलाज करबा में सबटा पाइ कौड़ी खर्चा कऽ लेलक। कहै छलियौ जे कनिया के छोड़ दे बाबू, माँ बाबू का आशीर्वाद। यो जीवस भाई की हाल? आब आब सिया शरण, आब आब की हमर हाल रहत? पूछते छह सब हमर हाल। तो सब आबै छ तो कने मन बहल जाइए, नहीं तो एहिठाम बैसल रहे। धिया पुता के की हाल अछि? कोन धिया पुता हो? 5टा बेटा अछि। ओ बाबू, कहलकै जे 5टा बेटा जरूर अछि बाबू, लेकिन हमरा तऽ 1टा बेटा अछि। और कतऽ गेल? और सबटा जे गेल से गेले, एको बेर खोज पुछारि किछु नहि बाबू। जकरा गोबरक चोट कहै छलियै वएह हीरा निकलि गेल। आइ जँ हमरा दुनू प्राणी के ओ नहि सेवा करत तऽ हम सब तऽ कहिया न मरि गेल रहितहुँ। जे चलि गेलै तकरा छोड़ि दियौ, अपने घेरा धऽ के रहू घर में। जे चल गेल, लेकिन भाई मन नहीं माने चला। रे बाबू खेला, रे बाबू स्कूल जो जल्दी, अरे बाबू ये मास्टर से ट्यूशन पढ़ते, ओतऽ कोचिंग पढ़ते, सब बेच बिक गेल ओकरा सबके पढ़बल। अरे बकलेला के देखो, अय्या बकलेला जकरा गोबरक जोत कहलियै से आइ हमर सहारा। खैर ओकरे सहारा बनि के रहू न, की करबै यार, दुनिये से छै, जब चल गेल तऽ चल गेल।